हम अहाँके बस पकड़ा देब, हम घुरि जेबै से कहि देलहुँ। भगवान है भूखे। चलू ने पहिले। अइया ई बाबा छै, देखियौ ये हाथ देखै वाला ने छियै ये। हाथ देखै वाला हाँ छै। बच्चा। हैया हाथ देखै। सही जगह चुनल, हाथे देखे वाला छी बाबा। देखेबै हाथ, ये हाथ देखा ले। बाबा गो। हाँ बच्चा। एकटा बात कही तऽ तू जे छी, ऐ बैठो ने कोनो दिना, बैठ ने। बैठ बच्चा। बाबा बड़ा सब बड़ी हाथ नहीं छै देख। सब भगवाने के धरती छै बच्चा, बैठ ने सब। बाबा, ए, भगवान के धरती। हमरा आर के जल्दी जल्दी कह दिया, हमर दुनू कनिया के जे छै ना बच्चा इधर बैठो। एते बैठो ना। हमर हाथ देख दियला। ऐ रहो ना, तोर हाथ पहिले, हमर हाथ देखे दे तब की। तोरा पूरा देख देबो बच्चा, हाथे के नहीं। ए हाथ नहीं पकड़ी ना बच्चा। बाबा एक क्या बात ए, इतना कहे जजमान घुसा रहे हैं। पहिना हम जे छै से हमर हाथ देखी ना, एकरा के तो चल जेते गांव, हम घुरि पहिले हम जेबै। देखेबै। बस तेरी का। बच्चा। पहिले हम तब ने तू। नहीं, पहिले हैया, हम। पहिले सुनो हमरा देखबै बच्चा दिअ ने, हमरा और चलि जेबै। सुनो बच्चा। हाँ। कहते हैं पहले लेडीज फर्स्ट। हे हाथ किया पकड़े छियै? ए देखा दिए तो ना। बच्चा अगर की करिए? अरे कनपट्टा के मोल छोड़ा देबो। ओकरा हाली देखो। हाथ देख दिए हमरा। हट। हम नीक से बैठे छी, हमर हाथ देख। अच्छा असली बाबा छी? हाँ। असली बाबा छी तऽ ले कहि दे दुनू टा के क्या टा घर वाला हेते। गोदर खसुआ हम आ ई के छै घर वाला नहि छै तऽ अहाँ के छै ये? तेरी पूछैत पूछैत अहाँ पूछ। घर वाला छै हमर, कि ओकरा खातिर कहै छै घर वाला? हमरा दोसर करबै यार। जेना ई बकलेल के बकलेल के बकलेले रहि गेलै। पूछैत पूछैत पूछा गेलै ये। देखू देखू हाथ देख। ऐसा जजमान है आप दोनों ठोका, घर वाला है नहीं है? हाँ, हाँ, घरे वाला बकलेल छियै। है। ऐसा क्वेश्चन पूछते हो, बाबा को घसका दोगे क्या? के बुआ नहीं आता, हमर घर वाला के देखलिए छोड़े बकबी कही के बजबे न को तोन बकरी चरबी तब कहे धिया पुता के पढ़बी लिखबी तखन चौचंग खोई आ बकरी चरबे चरबे त अनमुन्ही भ गेल। मर्दवा खने छली लिपस्टिक लगावला, गाजर लगावला, कथि कथि छली रन बेरन क के। बाबा गो। हाँ। ले सुपत सुपत बात कही दे, हमरा दुनू टा कनिया के क्या क्या टा के धिया पुता हेते। बच्चा सुन। हाँ। एकरा है तो छक्का। हाँ। एकरा है तो चौका। एकरा छक्का चौका केकरा कहि दे गो? छक्का मतलब छोटा। हाँ। चौका मतलब चाइटा। लेकिन बउआ। हाँ। बड़का कष्ट सु तोरा। हमरे? हाँ। हाँ, से तो हेबे करते। दस दस टा धिया पुता के पालबै तऽ कष्ट तऽ हेतै। नहीं, ओना के धिया पुता है तो त न पालबी। हाँ। ए दुआ टा के हमरा साथे पठबऽ पड़तौ, त है तो छक्का चौका। ला तऽ सोटा कोन छै रे? ना बच्चा। ये एक मिनट सुनू तऽ। है के छी? अच्छा। है के छी? अच्छा मतलब एकरा हते कथि कहलिए चौका? एकरा छक्का, एकरा चौका। चौका। हाँ। छक्का मतलब छोटका, चौका मतलब चार गो, आ एकरा दुनू के जाय पड़तै एकरा साथ। एकरा संग एकरा जाय। संग। आ ई बाबा के छै? बड़का बाबा ना। चिया के से काना? बाजर खा अरे तोरा। बाजर खसुआ रे। अरे बाजर। हमर घर वाला। अपना घर वाला। तोरा नहीं पकड़े जो घर वाला। लगा बहुरिया बाजर खसुआ।